नमस्कार, प्रणाम। हम अहाँ सबके डॉक्टर डॉक्टर आशुतोष कुमार झा निरंतर कई वर्ष अपन सेवा दऽ रहल छी। आगामी कई वर्ष तक, जाबे तक साँस नलीमे साँस छै ताबे तक माँ मिथिला मैथिली लए हमेशा सेवा दैत रहब। जेनाकि कई रास वीडियो हमर जानकारी अहाँ तक पहुँचल, जाहिमे आइ हम एकटा विशेष रूपसँ जानकारी अहाँ सब गोटेसँ चाहै छी। जे भी गोटे हमर वीडियो देखै छी या हमर वीडियो नीक लागैए तऽ अहाँ अपन कमसँ कम गामक नाम जरूर हमरा बताबू, जाहिसँ हमरा ई लागत जे हमर ई वीडियो, हमर ई मेहनत कतऽ तक पहुँचैए। तऽ यदि अहाँ मिथिलाञ्चलसँ छी तऽ गामक नाम बतायब, मिथिलाञ्चलसँ बाहरमे छी तऽ अहाँ अपन जे स्टेटसँ छी, जे जगहसँ छी, तऽ कमसँ कम जानकारी देबै। आओर कोनो भी तरहके समस्या हुए तऽ हमर नंबर देल गेल छै स्क्रीन पर, अहाँ बेहिचक हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी। आओर कोनो भी समस्या हुए एकटा खाली अहाँ हमरा कॉल करू आओर अपन समस्याके समाधान अहाँ हमरासँ लऽ सकै छी। तऽ बिल्कुल कोनो समस्या हुए तऽ जरूर सम्पर्क करू। जय मिथिला, जय मैथिली।